अंगनामे तऽ ककरो जेना देह पर जेना पानि एकदम गिरल छै, बसिया के पानि पड़ल छै देह पर, बसिया पानि। सुनै छ ने? हाँ माय। घरे से my my कर। चौठी चाँद उगि गेलै, सौंसे गाम लोग चढ़ेलकै सौंसे टोल। भऽ गेल छै सब कुछ। लाब पीढ़िया और लाब। लो दुईटा देलिए। औरो की दिए कलश? हाँ, सिनूर पिठार लाब। सिनूर पिठार ई लो न कलश। जल्दी जल्दी लाब, देब पानि नहि छ। आ छोटकी कोना गेलै? छोटकी आ बड़की करै छी। माँ ये एहिमे पिठार छै लो। भए गेलै। आ सिन्दूर सब चीज आनि आनि चौका पर भरऽ जल्दी। हाँ भरै छी। कोना गेलै छोटकी? हाँ दीदी आबै छियै। आबा जल्दी आबा। तनी कपड़ा लाबऽ लगल देखी। ए कपड़ा लागल बा? हाँ। ले ले ओने स्लैब ले ले। ले माई केना पता? एते कहूँ लोक के की हले? हाँ एलै उ? हाँ एलै। यही तऽ ना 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 एलै, अपने वही बगा राखि देलकै। सही। कहियो केना रहै की ने? हमरे केना पता? थाली लगल अरे छै अरे ना। मार बैठबा। ना हेज लाइक नहि मारी। दुनू कोई। हे एना सुना छोटकी, तू छोटका बैठी हम बड़का पे। हाँ। हाँ। ई बैठबा। माँ अखनी बैठिया। हमरा ओते दिमाग नहि खराब कर दुनू। तऽ लियो। ला ना। तऽ ई ला। उ बड़की छै तोरा बड़का प्रिय हमरा छोटका। गै ला ना एना के। लियो। खाली हमरे डांटैत रहै छै, हम ही खाली बकलो अरे छियै दी। तऽ अंगना मे और कोई छै? माँ लाइटर दोत न। ए सर ये वो करै छै। दीप नेस दै छियै। पहिने घर दे तब दीप नेसी है। से पता भांग ले। हाय। आब ले। भए गेलै माँ। ई बड़का पता छियै हमर। मुँह हमर छियै बड़का। आ ई हे छोटका। गै, माय कहियो चौरचन पाबनि केने रहौ ने दुनू के नैहरा मे देखने रहै की ने? हमर माँ तऽ करै छै तऽ देखै छियै। हमरा आर हमर नहि करै छलै। पूरी बड मजाम छै तऽ। एकटा बेसी दोत न आरो। ए, तो चुपचाप रहबे की ना? कते नहीं हमरा काट देलकै। माँ नहि देतै तऽ हम केहन केहन गाय पड़बै बिखैन बिखैन। नहि। हाँ। आरो आरो। और अहिठ ना रहते। और अहिठ ना। हाँ। केरा हम देबो माँ? आइ गे। हे माँ सहल छै। बेकार हम लोटा तोटा लाग मुँह थू थू। हमरा तामस नहि उठा। सहल छै। देखी केना केना करै छी। माँ से लाइटर दो ना ना एकटा केरा उल्टा एकटा केरा सीधा तऽ हमरा दिमाग मे छै। सोझ के रही ना, बूढ़ भेलियै बिसरि जाइ छियै हम हैया। एकटा केरा के मुँह चीरल। हाँ। तोरे मुँह छौ चीरल। टांग मे लागि जेतौ, कथी लए ओते लगबै छी? ई हमर कनि साइडे साइड में लगबै छी। बड़ गुना भाग कर। दुश्मनी अखनी से ए, फायदा। एना सुना ना। हाँ। बौओ के कनि फोन केलह। केना छियै? आ नहियो एतै तऽ कोई बात नहि, हम दुनू गोरा मरर पर बैठ तऽ रहबै। कहलकै हर बहा खर खाया बकरी खाया। सब हमरे आर सका देबै। मरर पर जरूर बैठते बैठतै हमर ना दीदी। धिया पुता, हमर बेटा बैठते, बुढ़वा बैठते। आ नहि एतौ तऽ? तोरे के मौगी के छै मरर, मरद के छै मरर। मौगी नहि बैठ सकैया। ना। हमरे आर बैठबै आइ। अरे दिया में लगा। दही में फुफुरी लागि गेल छै। हाँ? काल्हिखिन जे ओहि दिना पौरना छलै परसुए तऽ फुफुरी नहि लागतै। हम नहि खेबो। नहि खाइयो, हम ही खा लेबै। खा लिअ। हम तऽ सियो देखै छी खेबो। लगबा दिया में, हमरा दाना दे ने दिया हाथ उठेबै। हैया। हमरा दे ने दाना दे। आ हमे हाथ उठेबै साल जी, तोही उठेबी। भए गेलै मालो। कोन खड़ा काल सब हमरा अंगना में हुत गैर सब लूरी सब चलि आयल। बाबू के फोन करह ना। बाबू कोने गेलै? आबै छै तऽ 2 मिनट में चलि जेतै। एना बैठ। हे बे, एलै तऽ। ए बैठबै ने। एलै बा, एलै ना। हे एलै तऽ बौआ देखी हाथे भए गेल। उठेबै कऽ हमर बेटा चलि एलै। चलि एलियै। गोर लगै चुमा के। ले खूब नीक रह जो गोला धो के बेग तेग राख पहिने रातिए गोसे से नहि लागी। खाना चुमा, हमरा तऽ सोझे पेट में हवा ये लागै छै। माय बेग राख ककरो गोला गोर धो लागू ना, गोर भौजी लगी के है बिसरि तऽ। जाइ छियै। चका जाम छलै ने गे, बड़ी परेशानी। उ तऽ चौरचने द्वारा एलियै, परो साल नहि पकड़ायल रहै पाबै। देखी जाहे चौठी आइ चाँद बेर बाबा। बैग बहुत केहन सुंदर असर यऽ मे तऽ। तू चलि एली आइए चौका बौआ, पर लिया चलि। खुश रहो, खुश रहो। ये साँझ पड़ि गेल आब उ तऽ चलिए एलियो टाइम पर, बुझी एक लाख से जी। एक राख ना गोड़ हाथ धो ना गोड़ लगी हाँ। मर अरे आबि गेली बुआ रे। नहि, हमरा गोर नहि लागली, नहि लागल। पागल छी अहाँ, केना गोर लागत तोरा ये? लागलो कोकी? तऽ हम एकर भौजी छी। अरे बा बंसियो के आबि गोड़ गेलै। लगै छै गे। नहि नहि, हमरा मिस्टेक भेल, हमही लागै छी। सदा सोहागिन रह, हम पुत्र भुला वती गेल रह। रहियै। तोहरा ना लगती तो राबा पुत्र भवै। ए तऽ सदना एकेटा बेटी लग हँसरा बान्हने रही। राबा, बुझै छी कि नहि? बड़ी मुझौसा छै जे। चलो, सुन ना। हाँ। ला हमरा तीन गोड़ चारि टा कलसा ला। तीन जन्माइ है। ले ना, खाओ ना, दो अथी दऽ दै छियै। माय गे, चटना पार लगा। अरे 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 बुआ सब बच्चा कर हे रे, गोड़ हाथ धो ना पहिना। कते रास्ता लगने तू जे हमर कखनी बुआ कहि के देने चक्का गेली पर तू? जीबै जीबै। सहल छी हम, ठाढ़ नहि लिअ हो ना, सकै हाथ छी। एना करत ना, हे रे भगवान। बुआ की कहबो, एकटा बेटा छ। अति लिअ, सिनेह एकटा तऽ बाहर में चलि गेल छै। हमरो तऽ सुता रहै छै तोरे पर। आ बुआ जा हे चौठी चाँद बाबा, देख हमर ए बेटो चौथी ये। चाँद बाबा, कनि हमरा जल्दी दही से दए दिअ। तोहर छाछी हमर, बाल बच्चा सबके नीक करिह, धन माल के पुत्र के, हमर बेटा के कतौ रहते तू साक्षी कनि बनि। हमरो बारे में कहि देतै तऽ कथी भए जेतै? एकर मतलब पुतोह भेलियै तऽ हमरा लागी कोइ कुछो नहि कहतै फालतू। रह न, कहै छी तैं कहि नहि होइ छौ ताबा। जा हे चौठी एकटा चाँद पोता बाबा। दिअ। हमरो बारे में गोर लगै छै हे, अनजानी सुनजानी माफ कर। हे दिनकर दीनानाथ बाबा, एगो जब बेटा पाबे हमरा नहि दए करै दिअ। छै धिये पुते, माल जाल, बकरी, पटरू, भैंस। बड महगा भए जाइ छै, छोड़ी भए जाइ छै तऽ बड़ी महगा भए जाइ छै। सबके पाबनि छै। जय हे चौठी जय चाँद। चौठी चाँद। रे रे इधर कलसा दह। कलसा यहाँ दै छियै, फल फूल अथी करऽ पड़तै ने। हाँ पर डाली दह। लाइटरो का लटर निकालि ले सटा दहो। एते बाजै छै ने छोटकी। फेर माल जाल कहते भगवान चुपे चाप कर लेलकै। की अलाउंस कए देतऽ? हाँ, भगवान अलाउंस तू कर। टोकैत रहै छी, चालैत रहै छी, माय के साथ दे। एहिमे लोन नहि, एकटा और बाकी छै। भगवान जी घीचिए ले ऊपर माता तो मजा चलि जेतै। रे ई कत्ता से आज कपारी एको लिए बंद करो, कभी बंद रहै छै। माय, लिए जलधारी करू। अस्सी उड़ि के चलि एतियै कनि हमरा दिस। तू कथी छानै छी? सियाओ पेटे पर भर धए देने छी सब दिन तू। तखने छियै जलधारी। खाली लटकतै तऽ तब गिरतै। ओते टा पेट पर भर देने छी, इएह टा के पेट लगै छौ सब दिना अगरबत्ती कमरे। जे पौका तू नहि बुझबिया। ए, चुपू ना। माँ की अगरबत्ती कर? कोन अगरबत्ती अरे छियै? अगरबत्ती रे रे गर्भवती कन्हा। ए बुढ़वा, तू दादा बनबी दादा, आ तू लोक दादी। कहै छै अगरबत्ती, अरे कहै छै कुछो की। गर्भवती। मतलब ठुला मम्मी। गोर लगली तू? भगवान हमरा अपना चल लगल एकटा दे। देखै छी हम, चल ने चेक करै छी। हे बाबू बकरी। ऐ गोर लगै जाइ जो, हमरा गोर लग। बाबू चेक कर, गोर लागू ने। सब कोई गोर लगना कहे चौठी चाँद बाबा। सबके सब जना घुरी देख दे। सब नीक रहते, पोर साल फेरो करबो। अरे तऽ माय गे, हाँ। ओहिमे से डायरेक्टे गप करै छै, पापा पापा कहै छलै, कहै छलै हम बौआ छियौ, बेटा छियौ तोहर, पूरी खाय लए ए गेलियै। कहै छै ने। ए, एकरा माय के कनि- बौआ कह मौसी गे मौसी तक। एकरा कनि बेसिए के दियै तब ने बड़का ओतऽ तक मम्मी पहुँचत। कहतै, ए, हाँ हाँ मौसी कहै छै। सुनो, ध्यान मम्मी के नाम कहै छै। दादी कहते। हाँ ये बड़का मम्मी कहै छै ये। कहै छै ने? ना हे तोरा छी। ने हमरा दादी हमरा कहते बारे में तोरे तऽ हम कोइ देबो। पूछ, सुनि हमरा ले तू। बारे में की कहै छै? की गे कहै छौ ने दादी? कहै छलै दादी के सिया दिया लड़का। खाइए लै छियै। ले ले देख हे, ले। हे, अखनी नहि, अखनी चल हे भए गेलै, गोर लागि लेना छै। बुआ रे जल्दी हमरो आ। हमरा दिया कुछो न कहल कर। अरे रोह न रे गोर नहि, लगल एकरा रे। गोर लागत दियौ ने, ओना गोर गोर लगलकै। ओना गप सगुन होइ छै। बाते रोह न बुझै छै। मोरा हमर पर पोता बैठ हमरा के। दिया कुछो न काल्हि कहबो, काल्हि केहन कहबो। छियै, केहन छियै? चट ना गोर लग। बाप बने बला हम तऽ सारा सिया हम नहि देबै हमरा। लगलियै ले लगे जाइ जो सबके ध्यान से गोर। गोर लाग जाओ हमरा चौठी साथी। चाँद बाबा, दही तोहर छाछी हम। या रुकू ना। देखी देखी। केना केना एहिमे ये बैठ बड़ा के खैया कुआं मोरा। सगुन होइ हाँ। छै। ए बौआ, ओतऽ काँय काँय करै छै सोझे। अरे सुन खाय ना। खाय करै छै, देखै छी ने। अरे तो है या बाप बैठ पीड़िया पर बुझली, हम ई सब हटबा मोरा ए, पर बैठ। हमर फाट छियो दए दे ओकरे चल। देखा। बाप रे, घरवाली पे कते माया लागै छै। ले जो तो हट, तोरा सामान के रख आबा। ले छोटकी, ले, ले, ले। ले जो, ले जो। हाँ। ए ले रे बुआ ले ले खो। माय गे, राखि दियौ। डाली वाली के कनि दाबि के खिया। हाँ दाबि के दाबि के खिया दे। ये अरे माय, तू खो पड़े तो थाली वाली कर। ल। ई सब पहिले हटा, ई सब रखा ना। बाबू ए, हमरा भूखल पेट जो गैस बनि गेलो हम जाइ अरे यो रे अच्छा ठीक। भाग देबो हम। नहीं खाबऽ सटा ले ले भात ले तू। ए, लऽ तो भाग लए कऽ आबू तू कल्ला सब ए, हमरे चलू जा। दादाजी खाना तऽ की ताकै छै हमरा